एहि बात पर ध्यान दियौ। ध्यान वाला गप ई छै, मनमे कखनो आबिते हैत भगवान के, भगवान श्री कृष्ण के, भगवान श्री राम के एहि धरती पर एनाइ की जरूरी छै? जे भगवान पुरुषोत्तम सिर्फ संकल्प करै छथिन, मनमे संकल्प आनै छथिन कि ओतबे कालमे संकल्प आनै छथिन मनमे कि ओतबे कालमे जे चाहै छथिन से भऽ जाइ छै। मनमे सिर्फ मनमे अनलखिन हमरा पृथ्वीके रचना करैके या मनमे अनलखिन पृथ्वीके रचना करैके या कि पृथ्वी प्रकट भऽ गेलखिन। तऽ भगवान कृष्ण किया एलखिन? ई राक्षस के, सुदर्शन के, शंखचूड़ के, पुतना के, अघासुर बघासुर के मारे के लेल, कंस के मारे। तो मन में संकल्प करतथिन, मन में सोचतथिन आ कि ओकरा सबके प्राणांत भऽ जेतै, छै कि नहि? रावण के मारे के लेल रावण के ना मन में अनतथिन। कनी दिन पहले कथा सुने ने चलू ना, से रावण एहन एहन कऽ राखि देने छलै, तखन तुलसी महाराज कहलखिन कि भाई छोड़ि दियौ हुनका, तखन छोड़लखिन। तऽ रावण मारे के लेल भगवान राम आबऽ पड़तनि, कोनो जरूरी नहि छलै। भगवान जे एलखिन ने, ई दुखालम छै ने, ई संसार जे छै दुख से भरल छै, दुख से भरल छै ने, तऽ ताहि दुआरे भगवान एलखिन सुख बांटे के लेल। भगवान की एलखिन? सुख बांटे के लेल। भगवान एहि धरती पर एलखिन सुख करे के लेल। आ ई आत्मा जे छै से की छियै? आत्मा जे छियै, आत्मा के कर्तव्य की छै? नहि, नमक, नमक जे होइ छै, नमक के कर्तव्य की छियै? नमकीन बना देनाइ कोनो चीज के। ध्यान से सुनबै तऽ दिमाग खुलि जायत, जीवन धन धन भऽ जायत। ध्यान से सुनियो कि नमक के कार्य भगवान भेजलखिन हँ जे जो सब किछु के नमकीन करिहँ, यानी कि खेनाइ के, पिनाइ के, मतलब जे नमकीन चाही ओहि चीज के नमकीन कऽ दिहँ। चीनी के, शक्कर के क्या भेजलखिन? मिठास करे दुआरे। नहीं, आत्मा के भेजलखिन। आत्मा के प्रमुख काज छै सेवा केनाइ छै ने। आत्मा अंदर जे आत्मा छै, हुनका प्रमुख कर्म जे छै सेवा केनाइ छै। सेवा केनाइ कथी के सेवा केनाइ? एहि शरीर के स्नो पाउडर लगेनाइ के नहि, एहि शरीर के सुबह शाम राति दिन खुआबैत पियाबैत रहियौ ना। आत्मा के प्रमुख काज भेलै सेवा केनाइ। आ सेवा केनाइ कथी के? भगवान के सेवा, ठाकुर जी के सेवा केनाइ। तखनो भगवान के अन्ना नहि, अन्ना तखनो साधु संत के, अबे ओ साधु गेलखिन है, ओ साधु गेलखिन, सबटा भगवान के है। देखियौ ओ मंदिर नहि, भगवान है, देखियौ ओ मंदिर कथी होइ छै पूरा ई उंगली मतलब कहै छै ओकरा ललकार देनाइ, ए छोड़बो नहि करब, ललकार एकर भगवान। आ ई हाथ देनाइ सेवाके लेल, हाथ बढ़ेनाइ सेवा। ओ कहै छियै ने ककरो जे देखिन मन्दिर, देखिन भगवान, यानी ओ सेवा भेलै। भगवानके देखियौ, यानी ओ एकटा सेवा भऽ गेलै, अहाँके कई जन्मके पाप कटि गेल। कहलियै ने भगवान मन्दिर, यदि कोनो मन्दिर जाय, कोनो गाँवमे छी, एहि गाँवसँ ओहि गाँव जा रहल छी, बथियासँ यदि बघात जेबै तऽ दूगो तीन गो मन्दिर आबै छथिन रस्तामे, आबै छथिन ने। ओ मन्दिर तऽ हर मन्दिरमे तऽ नहि घुसऽ लगतै, आओर हर मन्दिर जे छै खुजलो नहि रहै छै से भगवान श्रीजीके दर्शन हैत, श्री विग्रहके दर्शन हैत, सेहो नहि होइ छै। तऽ की होइ छै? मन्दिरके जे ऊपर किछु ने किछु देखबै, हर मन्दिरके ऊपरमे भोलेनाथ के मंदिर में त्रिशूल बनल रहे छै, हनुमान जी के मंदिर में ध्वजा रहे छै, या तो ध्वजा आ या तो त्रिशूल, या नहीं तो कोनो ने कोनो अस्त्र शस्त्र जे छै भगवान बनल रहे छै। तो हुनकर दर्शन कोनो भी मंदिर जाय, संसार में कतौ भी मंदिर, आ मंदिर घुसे के टाइम नहीं अछि, प्रांगण में जाय के टाइम नहीं अछि, तऽ दूरे से ओ शीर्ष देख लियौ। ओ जखन शीर्ष अहाँ देख लेबै तऽ अहाँके मंदिर गेला के भऽ, ठीक छै? तो आत्मा के की काज छै? सेवा केनाइ। यानी कि ओहि मंदिरमे यदि अन्दर नहि घुसि सकै छी, अन्दर कऽ कऽ जे सेवा नहि करै छियै, तऽ अपन आँखिसँ आत्मासँ सेवा करबैयौ, शीर्ष देख लियौ। जखन ठाकुर जी के सेवा करबै ने तखने तऽ आनन्द भेटत। हम डेली कहै छियै ने, हम डेली कहै छियै, कोई तन दुखी कोई मन दुखी कोई धन बिन रहत उदास, कोई तन दुखी कोई मन दुखी कोई धन बिन रहत उदास, आ थोड़े थोड़े सब दुखी आ सुखी श्री रामचंद्र जी के दास। सुख एकेटा, सुखी मे एकेटा, बाकी कियो नहि। सब यदि कहि रहल छै, अहाँके लागैत हैत जे करोड़पति छथिन, अरबपति छथिन, बड़ा सुखमे छथिन। नहि, ओ भाई साहब के और हालत खराब छनि, ओ भाई साहब के और हालत खराब छनि। ताहि दुआरे सुख यदि हुनकर चरण से भेटत तो हुनकर चरण के खूब सेवा करब। यदि हुनकर चरणे से सुख भेटत आ सेवा, ई आत्मा के काज की छियै? सेवा केनाइ। कान में बोलि लियौ मंत्र, मंत्र गुट कऽ लियौ। आत्मा के काज की छियै? सेवा केनाइ। किनकर सेवा? नारायण के सेवा। और ई नारायण ई धरती पर कतऽ छथिन? एक से तऽ नहि देखै छियै, ब्राह्मण में। ब्राह्मण जे छथिन ने ओ नारायण के अंश भेलखिन। अंश तऽ सब केओ छथिन, आब किछु मे कनि अंश ज्यादा होइ छनि, किछु मे कनि अंश कम होइ छै। आब ई जे राक्षस सब होइ छै से की छियै? नारायण के अंश नहि छियै? नारायण के अंश छियै, लेकिन केहन अंश छियै? तमोगुणी अंश छियै। नारायणे के अंश ओ छियै, ओ तमोगुणी अंश छियै। हम अहाँ केहन अंश छियै? रजोगुणी। रजोगुणी अंश छियै अपने सब। केहन रजोगुणी? तऽ कखनो तमसा जाइ छियै, कखनो प्रेम से बाजै छियै, कखनो भक्ति करै छियै, कखनो गीत गाबऽ लागै छियै, कखनो भगवानक गीत गाबै छियै, आ कखनो फिल्मी गीत गाबै छियै सेहो। तऽ रजोगुणी के ई गुण छै। धर्म और अधर्म दुनू बराबर मात्रा में चलै छै। और सतोगुणी के भेलै? सतोगुणी भेलै साधु महात्मा सब, एकदम से ध्यान तपस्या मग्न रहै छथिन साधु सेवा, हुनका सतोगुणी कहल गेलै हन। तऽ आत्मा के काज छै भगवान नारायण के सेवा केनाइ। यदि नारायण के हम विग्रह के तऽ सेवा कैये लै छी, संग में नारायण के जे सतोगुणी अंश छै, सतोगुणी अंश छथिन ने साधु महात्मा, तो हुनकर सेवा केनाइ बड़ा जरूरी छै। हुनकर सेवा केनाइ बड़ा जरूरी छै। यदि हुनकर सेवा नहि करबै तहन फेर जीवन किछु नहि, जीवन एनाहिए बेकार भऽ गेलै। तऽ हुनकर सेवा केनाइ बहुत जरूरी छै। तऽ आत्माके प्रथम कार्य छियै सेवा केनाइ। कीर्तन जे करै छियै सेवा भेलै, कथा से श्रवण करै छियै सेवा छियै, ब्राह्मण के भोजन जे कराबै छियै सेवा छियै, ग्रंथ जे पढ़ै छियै, पुराण सब जे पढ़ै छियै, महापुराण सेवा छियै भगवान के। साधु महात्मा के जे कखनो फोन करबै, फेर आबि सकै हुनका नहि फोन केलियै। साधु महात्मा सबके जे कखनो फोन करबै तऽ की कहता? एखनी भगवान के सेवा मे लागल छी, मंत्र सेवा मे लागल छी, मंत्र जाप करै छी तऽ मंत्र सेवा मे लागल छी, आरती सेवा मे लागल छी। आरती सेवा मे लागल छी, पुष्प सेवा मे लागल छी, भगवान के स्नान सेवा मे लागल छी। कोनो नहि, कोनो नहि चाही। तऽ आत्मा के प्रमुख कार्य सेवा छै, आ सेवा सिर्फ और सिर्फ नारायण के हेबाक चाही, बाकी ककरो। यदि ककरो सेवा में लागल छी उम्हर आम्हर, तऽ झूठो के शरीर के ना टाइम वेस्ट कर रहल छी, बर्बाद कर रहल छी, आत्मा के ना सता रहल छी। हाँ, समाज में जे छै हुनकर यदि सेवा करै छी, हुनको सेवा जरूरी छै, लेकिन केना हुनका सेवा ई करियौ मन में आनि कऽ ई नारायण के अंश छथिन, ई भगवान नारायण के अंश छथिन, तऽ हिनकर जे हम सेवा करब तऽ नारायण के सेवा के फल। समाज में जते भी केओ छियै, ठीक छै, हर हमेशा इएह सोचबै ई तऽ नारायण के अंश छियै, हिनका हम सेवा करब तऽ नारायण के सेवा भऽ जायत। आ उएह मनमे ई जे आबि जायत, तखन ई जे मनमे आबि जायत ई नारायण के अंश छियै, तखन कखनो ई तकलीफ दऽ देता तऽ की हेतै? गारि दै कालमे जखन कनि तकलीफ दऽ देलथि, गारि देबऽ लगबै, अहाँके मनमे गारि आयत, तखन मनमे की आबि जायत? अरे ई तऽ नारायण के अंश छियै, गारि केना देबै हम? हम ई नारायण के हम गारि केना मुँहसँ निकालब? असभ्य शब्द केना मुँहसँ निकालब? ना, नारायण छी हम, ई हमरे गलती छै, हमरे गलती छै, ठीक छै, राधे राधे, हमरे गलती छै, माफ कर दियौ। नहियो गलती छै तैयो यदि मानि लेबै तऽ की भऽ जेतै? नारायण के सामने झुकनाइ भऽ गेलै। आ नारायण के झुकनाइ मतलब परम धाम पहुँचनाइ। मिनट सेकेंड भरिमे भैया माफ कर दियौ, कते काल लगलै बाबीमे? एक सेकेंड लागै छै ने, एक सेकेंड लगलै। तऽ ओहि एक सेकेंड मे अहाँके कई जन्म के पाप जे छै ने खत्म भऽ जायत आ पुण्य उदय भऽ जायत। अशुभ फल जे छै से खत्म भऽ जायत आ शुभ शुभ फल जागृत भऽ जायत। प्रमाण छै, कहि रहल छी, ध्यान से सुनि लेबै। अखन एहि बीचमे जे भी वृन्दावन जायब, आ यदि नहि गेलहुँ हन तऽ जल्दिए जायब, कोशिश करब। यदि साक्षात श्री पुरुषोत्तम श्री कृष्ण के आँखि से देखे के हुए तऽ जते जल्दी हुए ओते जल्दी वृन्दावन जायब। हालांकि हर साधु में नारायण के वास छनि, हर साधु में, लेकिन अखन जे अछि हमर मन से उत्पन्न भेल हन ई चीज। हम 2 दिन से वएह चीज पर चिंतन करै छियै, 2 दिन से हम वएह चीज पर चिंतन करै छियै। यदि अखन तक किनको भी जते जल्दी हुए आँखि से श्री कृष्ण के देखे के हुए, अहाँके होइत हुए से भगवान श्री कृष्ण केहन हेथिन, केहन बात बाजैत हेथिन, केहन रंग रूप देखैत हेथिन, तऽ साक्षात श्री राधा के ली जाउ आ प्रेमानंद बाबा जे छथिन हुनकर दर्शन करू। प्रेमानंद बाबा अपन शरीर जे छथिन 17 साल पहिले त्यागि देलखिन, लेकिन ई 17 साल से जे छथिन से साक्षात हुनका अंदर कृष्ण के वास छनि। नहीं तऽ जिनका दू दूटा जिनकर लीवर नहि काज करतनि, की सब होइ छै हुनका, की अहाँ आम इंसान बुझि सकै छियै? जे अहाँ भोर साँझ राति पूरा संसार में फैला देलखिन श्री जी श्री जी राधे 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 राधे, ओ सिर्फ कृष्णे टा कऽ सकै छथि। पूरा संसार में फैलेनाइ सिर्फ कृष्ण की बस की बात छै, बाकी किनको बस की बात नहीं छै। लेकिन जगह जगह फैला देलखिन राधे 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 राधे। आइ फिल्म इंडस्ट्री में ओहो राधे राधे करैत रहै छथिन, जे क्रिकेट खेलाइ छथिन ओहो राधे राधे करैत रहै छथिन, जे बड़का बड़का बिजनेस करै छथिन ओहो राधे राधे। सिर्फ प्रेमानंद दास बाबा फैलेलखिन हन। तऽ केओ भी वृंदावन जायब, राधा केली स्थान छनि हुनकर, इस्कॉन जे हॉस्पिटल छै ओहिके सामने मे छथिन, कनि हल्का सा अंदर एक कदम अंदर भऽ जाइ छथिन, जरूर जाके दर्शन करब। 3 बजे सुबह हुनका लीवर नहि छनि, ओहिके बाद 3 बजे सुबह 15 किलोमीटर के परिक्रमा करै छथिन। आसान छै की? शब्द जे बाजै छथिन एकदम से टन टनाटन, एहन शब्द सुननाइ हमरा सबके नवयुवक छियै तखन मुँहसँ नहि निकलै छै। और दुनिया में इतिहास में कोनो एहन प्रश्न छैहे नहि ओहिके जवाब ओ नहि दऽ पाबै छथिन। ओ सिर्फ और सिर्फ कृष्णे टा भऽ सकै छथिन। एहि दुनिया संसार में हर प्रश्न के जवाब देनाइ कृष्ण सिवा कतौ नहि छै, किनको लग नहि छै। तऽ हुनका कृष्ण नहि बुझबनि तऽ की बुझबनि? हरेक रूप, हरेक कृष्ण के अंग अंग ओ हुनका दिखै छथि, स्वरूप एकदम से सुंदर कृष्ण सन। शब्द उपदेश देनाइ, जेना गीता में भगवान श्री कृष्ण अर्जुन के संवाद दलखिन, उपदेश दलखिन गीता, एकदम से टन टना, एकदम से तेज आवाज में ओ अपन रूप दिखा कऽ, परम परमेश्वर के रूप दिखा कऽ। तो भगवान कृष्ण छथिन, क्या तऽ जिनका दूटा लीवर नहि रहनि ओ जखन गाँवसँ 6 7 साल 8 साल के छलखिन तऽ भागि कऽ आबि गेलखिन। भागि कऽ जे आबि गेलखिन वृन्दावन पहिले पहुँचलखिन। वृन्दावन जे पहुँचलखिन लेकिन हुनकर खानदानो जे छलनि, पिताजी बाबा सब भक्ते छलनि, भगवान के भक्ते छलनि। तऽ पिताजी आबि कऽ कहलकनि, सुन नहि जेमा तऽ कोनो हमरा ऐतराज नहि अछि, यदि घर पर नहि जेमा तऽ कोनो ऐतराज नहि है, कोनो बात नहि, भगवान के भक्ति में लाग। या तऽ भक्त आदमी छलखिन ना, हमरा अहाँ जेना पापी तऽ छलखिन नहि, हमरा अहाँ जेना संसारिक तऽ छलखिन नहि। से कहैत नहि नहि बौआ चलबे कर, चलबे कर, चलबे कर, तू नहि जेमा तऽ हमर वंश केना बढ़त। किछु नहि कहलखिन, कहलखिन देख नहि जेमा कोनो बात नहि, राधा रानी के भक्ति कर। लेकिन कहियो एकटा कंप्लेन सुनि गेलियो, कहियो जे सुनि गेलियो, क्या तऽ बहुत सारा साधु महात्मा के सुनै छियै उचक्का वाला गप सब भऽ जाइ छै, लड़का लड़की वाला गप भऽ जाइ छै, ओ लुटनाइ तुटनाइ वाला गप भऽ जाइ छै, बहुत एहन समाचार में न्यूज में सुनैत रहै छियै। यदि कहियो सुनि लेलियौ, 8 साल के बच्चा के कहै छथिन अपन पुत्र के बेटा के, यदि कहियो सुनि लेलहुँ तऽ ओहि दिना पुलिस केस कचहरी तऽ बाद में हेतै, हम अहाँके जिंदा जीवन नहि देब। केओ पिता अपन पुत्र के कहि सकै छथिन ई बात? कियो नहि। हुनकर पिताजी कहलखिन यदि कहियो सुनि लेलहुँ अहाँके, दूरो से हमरा कान में पता चलि गेल अहाँके बारे में से कि अहाँ उम्हर आम्हर के चक्कर करै छी, उम्हर आम्हर करै छी, कहियो जीवन में आबो नहि देब। आ जीवन अतैहे आबि कऽ खत्म कर देब। वएह छथिन प्रेमानंद बाबा दास, प्रेमानंद बाबा, यानी कि गंगा मतलब घाट घाट घूमल छथिन, गंगे जी के जीवन अपन बिताबै छलखिन, नर्मदा नदी पर, ओहि नदी पर, ओहि सरयू किनारे कए दिन भगवान से साक्षात मुलाकात भेलनि, भोलेनाथ से, गंगा मैया से, यही साक्षात मुलाकात। एक समय में जाइ छलखिन गंगा स्नान करे के लेल, कतौ एनाहिए छलखिन तऽ मन भेलनि जाइ छी गंगा स्नान करे लए। गंगा स्नान जे करे लए गेलखिन, महात्मा छथिन, कतौ जेथिन ओ थोड़ी ने घाट तकथिन, जा लगलखिन, कदम नीचा तक गेलखिन, आब कदम रखथिन गंगा मैया में, गंगा मैया में कदम रखथिन, कतौ से आवाज एलै, ए बाबा रुक जाओ, कहिए कदम नहीं उठाओ, कदम से उठाओ धड़धड़ा के अंदर चल जाओ, क्यों बचे नहार नहीं हाथ। चटसिन पैर पीछे छिपलखिन, पैर से छिपलखिन, देखै छथिन केओ कतौ नहि, देखै छथिन केओ कतौ नहि। यदि केओ इंसान कहै छै ओ युग छलै भगवान मिलै के, एहि युग मे नहि, तो झूठ गप छै। इहो युग मे भगवान जे छथिन पूरा सुंदर से मिलै छथिन। भगवान के खोजनाहर हेबाक चाही, भगवान के खोजनाहर हेबाक चाही। भगवान बड़ा सुंदर से मिलै छथिन और जे चीज अहाँ चाहै छियै ओहि चीज में भेटता। यदि पुत्र के रूप में चाहै छियनि तऽ पुत्र के रूप में भेटता, पति के रूप में चाहै छियनि तऽ पति के रूप में भेटता। सिर्फ और सिर्फ राधा रानी के आशीर्वाद छै, बाकी और किछु नहि। जे भी वृंदावन धाम जायब, राधा कैली जरूर जायब, आ श्री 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 1008 प्रेमादास बाबा का जरूर दर्शन करब। संत बहुत भेलखिन हन, संत जे छथिन बहुत संत छथिन। सुरमा कुंज के एहन एहन संत छलखिन, कहबे केलहुँ से माता राधा रानी स्वयं आबि कऽ आँखिमे काजल लगेलखिन, सुरमा लगेलखिन, वएह दिना से सुरमा कुंज पड़ि गेलनि। श्री मुकुंद दास गोस्वामी बाबा के जखन कानैत कानैत आँखि से आनल छलखिन, राधा रानी बिना चानन के नहिए मंदिर में प्रवेश भऽ गेलखिन, तऽ राधा रानी स्वयं प्रकट भऽ गेलखिन, राधा नयनानंदनम चानन कऽ देलखिन। बढ़िया संप्रदाय के अनुसार 5 जगह चानन कऽ देलखिन आ आँखि में सुरमा लगा देलखिन आ स्वयं राधा रानी के दर्शन भऽ गेलनि। आँखि तेजस्वी ओ दिव्य आँखि आबि गेलनि। वएह दिना से नाम सुरमा कुंज पड़ि गेलै। बोल श्री बांके बिहारी लाल की जय। श्रीमद् भागवत कथा पे जाइ छी, राजा नग्न की कथा छै। बड़ा आनंद कथा छै। सुखदेव जी महाराज कहै छथिन, परीक्षित राजन, एक दिन की भेल, शाम प्रदुमन अनिरुद्ध जते भी भगवान के संतान छलनि सब केओ खेल खेल रहल छलथि, खेल खेलै छलथि और गेंद गेंद खेलै छलथि। गेंद गेंद जे खेलै छलथि तऽ जे मैदानमे खेलै छलथि वएह मैदानमे एकटा कुआँ छलै, कुआँ छलै जाहिमे अपना सब पानि लै छलै, ओकरा कुएँ कहल जाइ छै ने। हँ, कुआँ छलै, इनार, इनार, इनार वाला कुआँ छलै। तऽ गेंद जे छै ने खेलैत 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 ओहि इनार के पास चलि गेल, इनार में चलि गेलै। बुझियौ कि इनार में जे गेंद चलि गेलखिन तऽ सब केओ भगवान एक्चुअली लीला कऽ रहल छलखिन, भगवान कृष्ण लीला कऽ रहल छलखिन कि सबको मतलब चाहिते छलखिन कि सब केओ इनार लग जाय, किया तऽ इनारे में किछु एहन लीला छलै। इनार में जे जाय गेंद पहुँच गेलै इनार में, भगवान मन में अनलखिन और इनार में पहुँच गेलै। कखनो काल के सोचबै जखन हमर अहाँके मन सतोगुण रहत, सात्विक भक्ति पर रहत, तऽ अपना आपके मन में अनबै ने, ओ भगवान एना भऽ जेतै। जेना हम बार बार की कहै छलियै, पालकी भेट जेतै, हे भगवान अहाँके इच्छा अछि तऽ अहाँ पालकी भेट दिया। हम बहुत खोजलियै, बहुत आदमी के पुछलियै, हमरा भेटबे नहि करै छलै कि पालकी बनेनहार। आ जखन हुनका पर छोड़ि देलियै से भगवान आइ नहि हैत तऽ हमरा लगैए कि अहाँ चाहै छी कि आब यात्रा नहि होइके। आइ यदि हमरा पालकी नहि भेल तऽ अहाँ चाहै छी अगर मतलब यात्रा नहि करैके लेल, खैर अहाँके मर्जी, अहाँ जे करबै सएह हेतै। तऽ राधा रानीके एहन कते सुन्दर कृपा भेलै, गाड़ी नहि पंचर होइतै, नहि पैदल जैतियै, आ नहि पैदल जैतियै नहि ओ लकड़हाराके घर देखतियै। देखलियै, गप केलियै, ओहियोमे केहन देखियौ राधा रानीके आशीर्वाद केहन भेलै, ओहोमे तुलसी माला धारी, चंदन धारी, तिलको लगेने छलखिन आ तुलसियो माला धारण केने छथिन। ओहियोमे आओर की कहलखिन, कहलखिन सिर्फ हम सामानके जे पैसा लागत ओ प्लाई के सनमैका के वएह टा के लेब खर्चा, बनाबैके खर्चा नहि लेब। तऽ साक्षात श्री राधा रानी के कृपा छै। अहाँ मनमे तऽ अनियो, ताहि दुआरे बार बार कहै छी मनमे अनियो, हे भगवान कथा करितहुँ, कथा करितहुँ, मनमे अनियो भैया एना नहि बैसू, एना नहि बैसू, मतलब पैर के एना कऽ एना कऽ मोड़ि नहि बैसू, ठीक छै? मनमे तऽ अनियो कि हमरा कथा करैके यऽ, कथा हेतै, जरूर हेतै। आ कथामे मनमे हैत व्यास जी के उठ नहि देबै तऽ हमरा फले नहि हैत रे, ई मनमे अहाँके अछि, मनमे अहाँके अछि व्यास जी के मुठ नहि चाही, व्यास जी के भरि मुठा नहि चाही किछो। भगवान जे छथिन खूब देने छथिन, दंदन केने छथिन, की बुझलियै? खाली मनमे तऽ अनियो कथा हुए, देखियौ कथा होइया कि नहि, हमरा कहब मनमे अनियो हे भगवान कथा हुए, आ देखियौ कथा हेतै, जरूर हेतै। मनमे अनियो कि कीर्तन हुए, आ देखियौ कीर्तन केना नहि होइ छै। लेकिन मन साफ चाही, मन पवित्र हेबाक चाही, मन जे छै बिल्कुल से पवित्र हेबाक चाही। घमंड नाम के शब्द नहि हेबाक चाही, चीज नहि हेबाक चाही। घमंड के जे छै एक अथी टा के घ नहि हेबाक चाही, घमंड के घ अक्षर तक अपना अंदर नहि हेबाक चाही। तखन देखियौ की की होइ छै। आ की कहै छै भगवान के कृपा नहि होइ छै, भगवान के बहुत पैघ कृपा होइ छै। आइ राधा रानी स्वयं श्री पुरुषोत्तम कृष्ण की केलखिन, गेंद को उम्हर भेज देलखिन और सबके कहलखिन जाओ गेंद आनू को, एक एक आदमी के भेजैत गेलखिन से गेंद आनू गो, गेंद आनू गो, ठीक छै। धीरे धीरे सब पहुँचलथि, सब अपन हाथ दै छलखिन, गेंद नहि आबै छलनि। वएह मे वएह इनार मे एकटा गिरगिट देखलखिन, पानि मे एकटा गिरगिट दिखेलै। गिरगिट जे दिखलै तऽ मनमे साधु भाव छलै कि आहा गिरगिट पानिमे खसि पड़ल छै, केना हेतै, तऽ कनि गिरगिटके निकालि दै छियै, गिरगिटो निकालि लेब, गेंदो निकालि लेब। सब केओ हाथ बढ़ाबै छलखिन, नहि होइ छलै। भगवान कृष्ण स्वयं एलखिन, भगवान कृष्ण स्वयं एलखिन आ हाथ बढ़ेलखिन ओहि गिरगिटके ऊपर, आ जाकि हाथ बढ़ेलखिन आ गिरगिटके छुलखिन, गिरगिट के लए कऽ छुइ कऽ हाथ ऊपर केलखिन कि गिरगिट जे छलै एकदमसँ गंधर्व जेना, राजकुमार जेना सुन्दर वस्त्र पहिरने, स्वर्ग लोक में जेना देवता रहै छथि ओना गंधर्व युक्त भऽ गेलै। तऽ भगवान के तऽ बुझले छलखिन के छलखिन, के छथिन, लेकिन भगवान तैयो बुझि देलखिन, हे गंधर्व कुमार, हे राजकुमार, अहाँ के छी, अहाँ के छी? तऽ गंधर्व ओ राजकुमार कहै छथिन, हे भगवान। भगवान के पहले प्रणाम केलखिन, दंडवत केलखिन, भगवान के 4 बेर परिक्रमा केलखिन। भगवान नारायण के जे छै से 4 बेर परिक्रमा होइ छै, ठीक छै? नारायण के 4 बेर परिक्रमा होइ छै, और बाकी भगवान के सबके अलग अलग छै। तऽ हम तऽ नारायण से हमरा मतलब अछि। तऽ नारायण के यदि प्रसादी खुआ देलियै तऽ सब भगवान के प्रसादी भऽ गेलै। नारायण के तुलसी पत्र दऽ देलियै तऽ सब भगवान के भऽ गेलै। एतबे छै। नारायण के पुष्प चढ़ा दियौ, सब देवता के पुष्प भऽ गेलै। नारायण किया तऽ नारायणे के। आब हमर पिताजी के जे अहाँ किछु दऽ देबै तऽ ओ हमरा लग तऽ एबे करतै ने, नहि हेतै? एबे करतै। आब हमरा पिताजी के अहाँ एक डिब्बा मिठाई दऽ देबै तऽ घरमे पहुँचबे करतै, हमरो भेटबे करतै। तऽ नारायण पर जे जल चढ़ा देलियै, नारायण पर जे चंदन लगा देलियै, नारायण पर जे फूल चढ़ा देलियै, सब देवता पर पहुँच जेतै। किया तऽ सब देवता हुनके अंश छथिन, हुनके संतान छथिन, छै कि नहि? तो गंधर्व भगवान नारायण के 4 बेर परिक्रमा कऽ कऽ दंडवत कऽ कऽ कहै छथिन, हे भगवान, हे कृष्ण, हे श्री कृष्ण, हम जे छलहुँ पूर्व जन्म के राजा नग्र छलहुँ, ठीक छै? नग्र छलै, हमर नाम राजा नग्र छलै। यदि अहाँ दान केनहार मे नाम सुनने हेबै तऽ हमर नाम जरूर सुनने हैब। दान केनहार मे यदि हमर नाम ककरो नाम सुनने हेबै तऽ हमरो नाम अहाँ जरूर सुनने हैब। जते हमरा शरीर मे रोइ अछि, जते हमरा शरीर मे रोइ अछि, ब्रह्मांड मे आसमान मे तारा अछि, हमरा सर पर बाल अछि। एकटा महिला के, स्त्री के जते सर पर बाल होइ छै ओते हम गाय दान केने छी, गौ दान केने छी, गाय के दान केने छी। भगवान और सुनियो, ओ गाय केहन, ओ गाय केहन? तो गाय के सिंह में सोना के सिंह के चारों तरफ लगा के सोना के स्वर्ण के दुनू सिंह बना के, और पैर में जे हुनकर फूल होइ छनि से चांदी के फूल बना के हम अते गाय दान केने छी, ठीक छै? तऽ कहलखिन तखन अहाँके ई हाल की भऽ गेल? तखन अहाँ गिरगिट मे केना आबि गेलियै? ध्यान से सुनियौ। आब भगवान चाहै छथिन कि हम जे कहबै अपना घरमे अपन धिया पुता सब, ओकरा नहि विश्वास हेतै कृष्ण जी छथिन, पिताजी छथिन। ओ जे देखलखिन और गिरगिट से साक्षात गंधर्व राजकुमार बनि गेलखिन, तऽ हुनका बात पर जरूर हमर शाम प्रदुमन अनिरुद्ध सबके विश्वास हेतै। तो राजा नग्र कहै छथिन, भगवान हमरा से एकटा गलती भऽ गेल। कहलखिन की गलती भऽ गेल? ताहिके वजह से अहाँके गिरगिट बनऽ पड़ल। तऽ कहै छथिन हमरा से गलती की भऽ गेल, हमरा से गलती की भऽ गेल, हमरा से एकटा ब्राह्मण के अपराध भऽ गेल, हमरा से एकटा ब्राह्मण के अपराध भऽ गेल। कहलखिन से केना भऽ गेल अपराध? तऽ सुनियौ, एहिमे अपराध छै कि नहि छै अहाँ सब डिसाइड करियौ। हम एके बेर तऽ लाख लाख गोदान करै छलियै, एक बेर मे एकटा दान नहि करै छलियै, एके बेर मे 1-1 लाख गाय के दान करै छलियै, ओ सोना के सिंह बना दै छलियै, ओ पैर मे चांदी के लगा दै छलियै फूल मे, एक बेर मे 1-1 लाख दान करै छलियै। ओहो मे किनका? तऽ ब्राह्मण के, ओहियो मे केहन ब्राह्मण के? तऽ साधु ब्राह्मण, साधु ब्राह्मण के, जे साधु छथि, तिलकधारी ब्राह्मण छथि, कंठीधारी ब्राह्मण छथि, हुनका दान करै छलहुँ। तखन और कनि जिज्ञासा बढ़ि गेल, तखन केना गिरगिट मे? कहलखिन भेलै कि एक दिन हम दान तऽ कऽ देलियै, दान तऽ ब्राह्मण जे छलखिन महात्मा साधु लग चलि गेलखिन अपन गौशाला, लेकिन ओहि गाय के जे एते प्रेमसँ। आओर ओहि गायमे केहन तऽ बछड़ा या बछड़ी लागल हम दान करै छलियै। आ ओहियोमे की जे अनाहिये खरीद कऽ अनलहुँ दान केलहुँ से नहि, आनि कऽ अपना खुट्टा पर जहाँ दान जे करथिन तऽ हुनको तऽ खरीदैये पड़तनि, तऽ ओहो जे आनै छथिन खरीद कऽ अपना खुट्टा पर सेवा कऽ कऽ कई वर्ष तक सेवा कऽ कऽ ताकि सेवा कयल गौके दान करै छलै। सेवा केलाके बाद आब गौ माता के जे सेवा केला के बाद जे दान करै छथिन तऽ गौ माता सबके की छलै ओ जगह ओ अगल बगल सब किछु पहचान भऽ गेल छलै। दान केलखिन ओ ब्राह्मण जे लाखों गाय लऽ गेलखिन ओहिमे से एकटा गाय माता जे छलखिन घुरि कऽ वापस आबि गेलखिन, घुरि कऽ वापस आबि गेलखिन। आ ओहिके बाद आइ जे दोसर दिन सेहो दान केना, सालमे एक दिन नहि, 5 सालमे एक दिन नहि, नित्य प्रतिदिन नहा सुना कऽ गायत्री संध्या कऽ कऽ पूजा पाठ कऽ कऽ जप कऽ कऽ गुरु दीक्षा जप कऽ कऽ भगवान के विग्रह के पूजा कऽ कऽ तखन गोदान करै छै। ओहिके बाद चरणोगत लऽ कऽ प्रसादी पाबै छथिन। कहलखिन एहन भेल कि ओहि गाय में से जे आइ जे ब्राह्मण के दान केलहुँ ओहिमे से एकटा गाय पुनः वापस आबि गेलै, हमरा गौशाला में मिल गेलै, हम ओते ध्यान नहि दऽ पेलियै। दोसर दिन भने ई संगहिये हम 1 लाख फेर गाय के दान केलहुँ, 1 लाख जे गाय के दान केलहुँ जिनका काल्हि दान केने छलियै, जिनका गौशाला से हम गाय वापस आबि गेल छलै, ओ ब्राह्मण रास्ता में आबि रहल छथि अपन गाय के खोजै लए। आ आइ जिनका हम ध्यान से दिमाग लगाबऽ लगै चीज पर बुद्धि पर, आइ जिनका हम दान कऽ रहल छलहुँ ओ ब्राह्मण सब गाय के लऽ जाइ छलथि, सब गाय के जे लऽ जा रहल छलथि एहन भेलै, एहन भेलै कि ओ गाय जे हमरा खुट्टा पर वापस आबि गेल छै वएह गाय एहि ब्राह्मण के खुट्टा पर एक ब्राह्मण संगे अजुका ब्राह्मण संगे दान भऽ गेल। आब ओ दुनू ब्राह्मण आपस में झगड़ा करऽ लगलथि, झगड़ा करऽ लगलथि कि ई गाय जे छलै से हमरा दान केने छलथि। ई ब्राह्मण कहै छथिन, ई दोसर ब्राह्मण कहै छथिन ई तऽ हमरा दान केलथि हँ। कहलखिन ई केना भाई, ई केना भेल? किछु तऽ बात छियै, एना नहि हेबाक चाही छलै। किछु तऽ एहन बात छै, किछु तऽ गलती भेलै हन। दुनू ब्राह्मण जखन आपस में झगड़ा करऽ लगलथि हन तऽ कहलखिन चलू वएह राजा लग। तऽ राजा नग्र लग एलखिन हन और राजा नग्र जे छलखिन मुँह बंद केने रहि गेलखिन, किछु जवाब नहि दऽ पेलखिन। कहलखिन हे महाराज, दुनू ब्राह्मण के कहलखिन हे महाराज, एहि गाय एकटा गाय के बदला में हम अहाँके लाखों गाय दै छी, अहाँ स्वीकार कऽ लिअ। दुनू ब्राह्मण के कहलखिन, लेकिन दुनू ब्राह्मण केओ स्वीकार नहि केलखिन। आ आइ की केलखिन, दान देल गया हिनके खुट्टा पर छोड़ि कऽ चलि गेलखिन। ओ की भऽ गेलनि, दोष लागि गेलनि, अपराध लागि गेलनि। अपराध जे लगलनि तऽ जखन एते प्रतापी छलखिन, एते भक्तिमे छलखिन, जखन धर्मराज लग पहुँचलखिन तऽ कहलखिन हँ, हिनका तऽ मनमे छलनि कि हम बहुत दान पुण्य केने छी, धर्म केने छी, पाप तऽ अछि नहि हमरामे। लेकिन धर्मराज कहै छथिन सुनियौ, अहाँ तऽ सहीमे दान पुण्य बहुत केने छी, धर्म बहुत केने छी, लेकिन एकटा एकटा जे छै से पापो अछि अहाँके। बड़ा आश्चर्य लगलै, झटका लगलै ने, पाप हमरामे? कहलखिन भऽ सकै छै हेतै पाप। कहलखिन की पाप छै से कनि कहि दिअ। तऽ कहलखिन ई जे पाप अछि कनिये दिन लए अछि, तऽ पहिले अहाँ पाप भोगब या पहिले अहाँ धर्म भोगब। धर्म भोगैके मतलब छै भगवान धाम जेनाइ, स्वर्ग जेनाइ, वैकुंठ जेनाइ। जते अहाँके धर्म रहत ओते धर्म अहाँ कमा लेबै। जखन धर्म अहाँके समाप्त भऽ जायत घुसकऽ भवत, पुनः मृत्यु लोक पर आबि जेबै। जखन कोनो पैघ होटल जाइ छियै, 5 स्टार होटल, 7 स्टार होटल, खूब जेबीमे पैसा रहैया, तऽ जाबे तक जेबीमे पैसा रहैया ताबे तक ओहि होटलमे खूब ऐश करै छी। ए खाना एकटा फोन करै छियै, चाय दे जाओ, खाना दे जाओ, पानी दे जाओ, ये दे जाओ, वो दे जाओ। और जखन पैसा जेबी के पैसा खत्म भऽ जाइया, क्रेडिट कार्ड के पैसा खत्म भऽ जाइया, तखन की होइ छै, निकलि कऽ अपने घर जा पड़ै छै, अपने घर आबि जाइ छियै। ओनाहिए स्वर्गोसँ जते धर्म अछि ओते दिन तऽ स्वर्गमे बड़ा आनन्दसँ रहबै। स्वर्गमे कोनो चीजके कमी छै नहि। स्वर्गमे तऽ भागवत कथा होइ नहि छै जे अहाँके भागवत कथा श्रवण करबै, अहाँके भक्ति बढ़त तऽ वैकुण्ठ जेबै, से तऽ होइ नहि छै। ओहिठाम कोनो चीजके कमिए नहि छै। तऽ जखन कोनो चीजके कमी नहि हेतै तऽ भगवानके कीर्तन भजन के करय? केओ नहि करय। यदि अहाँ धनवान छी, हर चीजसँ भरपूर छी, तऽ कीर्तन भजन कऽ लेबै। अच्छा, अगला एकादशीके कऽ लेबै, ओहिके अगला एकादशी कऽ लेबै, अगला साल करबै, आब नया सालमे करबै। सब किछु भरपूर अछि। लेकिन यदि अहाँ भगवानके भक्त छी, भगवानके भक्तके तऽ किछु होइ नहि छै। एकदमसँ जतऽ राह ओतहिए मिलल राह पहुँच जाइ छथिन। तऽ भगवानके दासके तऽ किछु होइ नहि छनि। घर दुआरि दुनियादारी एकटा झोली उठेलथि, पहुँच गेलथि, तीन घर भिक्षा केलथि, जे भेटलनि ओहिसँ जीवन प्रवाह, नहि भेटलनि तऽ जल पी कऽ जीवन प्रवाह। बड़ा आनन्दसँ, बड़ा आनन्दसँ भगवानके जीवन होइ छनि। तऽ स्वर्गमे कोनो चीजके एहन दिक्कत नहि छै, लेकिन हरि कीर्तन नहि छै, श्रीमद् भागवत कथा नहि छै। आइ नग्रके कहलखिन, अहाँके लेश मात्र पाप तऽ अछि, तऽ पाप पहिले भुगतब या धर्म पहिले भुगतब? तऽ कहलखिन पहिले हम पाप भुगतब। कहलखिन पाप भुगतब तऽ गिर जाओ। जहाँ की कहलखिन पाप भुगतब तऽ गिर जाओ, तऽ जाकऽ गिरगिट बनि गेलखिन आ वएह इनार मे जाकऽ खसि पड़लखिन। ओहि इनार मे खसि पड़लखिन तऽ गिरगिट भेलखिन। लेकिन ओते दान जे केने छलखिन, ओते धर्म जे केने छलखिन, ओहिसँ हुनका की भेटलनि? ओहिसँ हिनका ई भेटलनि कि साक्षात भगवान कृष्ण के हाथसँ टच भेलखिन। आ जखने भगवान कृष्ण हाथसँ टच केलखिन तऽ गंधर्व राजकुमार ओ बनि गेलखिन। बोल श्री बांके बिहारी लाल की। चले ना आनंद। तो ब्राह्मण के यदि शब्दों से अपराध भ जाए, ब्राह्मण के यदि शब्दों से अपराध भ जाए तो उनका से माफी मिल गई। हालांकि हालांकि हर मनुष्य से, मनुष्य में किनको से यदि शब्द से अपराध अपराध भ जाए, अपन वाणी से या अपन शरीर से अपराध भ जाए, उनका से माफी मांगि ली। लेकिन खास कर के ब्राह्मण से यदि एहन अपराध भऽ जाय किछु, पहिले गलती अपन रहे ओहिके बावजूदो जाकऽ माफी मांगि ली। कथाके परिणाम छै, कथाके परिमाण छै। ई नहि जे हम भगवान हमरा ब्राह्मण बनेलखिन तऽ ब्राह्मणके हम दिखे कनि ज्यादा करबै, से किछु नहि छै, से मनमे किछु नहि छै। कथामे छै, कथाके अनुसार कहब नहि होइ छै। कनि मनमे भऽ जाइ छै अपने ब्राह्मण छथिन ताहि दुआरे ब्राह्मणके तारीफ कराबै छथिन, ना, एहन किछु नहि छै। सिर्फ और सिर्फ कथाके अनुसार गप हेतै, बाँकी किछु नहि। कहलहुँ ने, श्रीजी धाम एबै, जेहन हमर माता पिता ओहने हमर अहूँ माता पिता, ओहने हम, सब संगे एक व्यवहार। किनको संगे ई नहि हुनका गद्दा देल जेतनि आ हुनका नीचाँमे बैसायल जेतनि, किछु नहि। सब संगे एक व्यवहार। सब हमरा लेल एक बराबर मैया छथि, सब हमर मैया छथि एक बराबर। जे कथा अहाँके ओ कथा हमर माता पिताके, वएह कथा हुनको, वएह कथा बच्चाके, वएह कथा सबके। ई समझनाइ बहुत जरूरी छै। जेना पहिले कहलहुँ, आत्माके काज छियै सेवा केनाइ, आत्माके काज छियै सेवा केनाइ। तऽ सेवा ककर केनाइ? आत्मा अपन सेवा किनका करथिन? तऽ परमात्मा के करथिन। तऽ परमात्मा के छथिन? तऽ नारायण छथिन। तऽ नारायण के सेवा करैत, और ई जे नारायण के अंश छथिन, हमर पिताजी के सेवा करबै ने अहाँ, तऽ हमरो सेवा भेलै ने? नहि भेलै? हमर पिताजी के जे खुश रखबै ने अहाँ, तऽ हमरो खुश भेलै रखनाइ। और हमरा जे खुश रखबनि, हमरा जे खुश राखैके कोशिश करबनि, तऽ भऽ सकै छै हमर पिताजी तक ओ खुशी पहुँचनि कि नहि पहुँचनि, हम कहबनि कि नहि कहबनि। तऽ हम संगी साथीमे अपन छी तऽ ओनाहिए देवता सबके जे खुश करबनि तऽ देवते तक मत जेतै। लेकिन भगवान के जे खुश करबनि, भगवान एकेटा छथिन, याद राखब। शिवजी देवों के देव महादेव छथिन, लेकिन भगवान श्री नारायण एकेटा छथिन, परम ब्रह्मा भगवान। आप नहीं कहबे किनको ये हनुमान जी भगवान का, नहीं कहबे। ए भगवान के नहि, भगवान एकेटा छथिन, याद राखब। जे नारायण के अवतार छथिन, बड़ा भेलखिन, ई भेलखिन, ओ भेलखिन, सबटा बड़ा हिरण मतलब नरसिंह देव, नरसिंह भगवान, ई सब भगवान मन नारायण के जे भी अंश छथिन भगवान आबै छथिन। बोल श्री बागे बिहारी लाल की जय। तखन राजा निड़िग कऽ चलि गेलखिन। जखन स्वर्ग लोक वैकुंठ धाम परम धाम पहुंच गेलखिन।